नमस्कार दर्शकबिन दर्शकबिन, हम स्नेहा निधि अपने सबके स्वागत करै छी मॉडल खबरमे। दर्शकबिन, आइ अखन हमसब पहुँचल छी, एग्जैक्टली तऽ नहि कहब, अखन तऽ ओना अखन हम जानकी मन्दिरके कम्पाउंडमे ठाढ़ छी। हमसब अखन जनकपुरके मार्केट निकलल छी, किया तऽ अखन जे साउनके महीना छै, लोकसब एहि महीनामे बेसी कऽ कऽ महिला सब खाली हरियरे सामान दिस बेसी आकर्षित होइ छथिन, जेनाकि हरियर चूड़ी लहठी सब भऽ गेल, हरियर इयरिंग सब भऽ गेल, हरियर कपड़ा लत्ता सब, एहि सब दिस बेसी, साड़ी सब भऽ गेल, एहि सब दिस बेसी महिला सब अखन आकर्षित होइ छथिन। विशेष कऽ कऽ एहि महीनामे किया लोकसब बेसी हरियर दिस आकर्षित होइ छै, हरियरे हरियर करै छथि, जेकि कहल जाइ छै से साउन महीना भगवान शिवके प्रिय होइ छै आ विशेष कऽ कऽ महिला सब एहिमे अथी मेहदी सब लगबै छथिन, सहै छथिन, अपन जे पति होइ छै, अपन जे होवला फ्यूचर स्पाउस होइ छै, हुनका सबके लेल व्रत करै छथिन, माँगै छथिन जे हुनका नीक बर घरसँ भेटै, से सब दुआरे। आ ओहू सब लऽ कऽ विशेष कऽ कऽ जे नवविवाहित महिला सब रहै छथिन, हुनका सबके लेल सेहो बहुत विशेष महीना अछि ई, जाहिमे मधुश्रावणी पाबनि सब पूजै छथि। ओ सब सब दिनके साँझके निकलै छथि फूल लोढ़ऽके लेल, दिनमे पाबनि सब पूजै छथि। आउ तऽ एतऽके व्यापारी सबसँ बातचीत करै छी, विशेष कऽ कऽ जे सबके प्रिय चूड़ी सबके लऽ कऽ, जे कतेक हुनका सबके महिला सब अबै छथिन हरियरे चूड़ी कीनऽ लेल आ की सब ओते कते कथी लए ओते ओ रोचाइ छथिन हरियरे चूड़ी सब दिस। आउ तऽ देखै छी। जी, अपने के नाम की भेल? जी, हमर नाम भेल विनोद प्रसाद साह। अपने तऽ कते सालसँ व्यवसाय कऽ रहल छियै? लगभग 20-22 बरस। तऽ ओना तऽ अखन तऽ साउन चलि रहल छै ने, आ साउनमे तऽ लोक बेसी कऽ कऽ हरियरे चूड़ी सब कीनऽ आयल, हरियरे चूड़ी लहठी सब ने, तऽ अपने के अखन के समयमे खाली हरियरे बिकाइ छै कि दोसरो दोसरो बिकाइ छै? बिकाइ तऽ सब रंग बिकाइ, लेकिन ज्यादा कर करके श्रावण महीनामे हरा चूड़ीके डिमांड छै। अपने के भरि दिनमे कते कस्टमर सब आबि जाइत हैत? कस्टमर अभी लगभग अबैत रही, पूछैत रही डिजाइन, मानि एकर डिजाइन पसन्द होइ पड़ै। अबै जानकी मंदिर है, मंदिर में दर्शनार्थी सब तो बहुत अबै है, हैं, लेकिन हरा चूड़ी सबके खोजी करी, चूड़ी और तथा लहठी। अच्छा, तऽ अखन कऽ कऽ अखन तऽ बेसी कऽ कऽ हरियरे चूड़ी सबके खोजी करैत। हरा रंग के चूड़ी, हरा पीला, हरा में लाल मैचिंग करके पहनी है। अच्छा, अहाँ ई कहि सकै छी, अहाँ ई बता सकै छी जे साउनमे बेसी कऽ कऽ लोक हरियरे चूड़ी लहठी सब, हरियरे सामान सब किया खोजलक? कहना है कि शिव जे भोले बाबा के जे पूजा हुई नहीं, इस सावन महीना में ही ज़्यादा कर करके, विशेषता सावन में हरी हरी चूड़िया के ई लहर हुई कि महिला सब में भोले बाबा के किनका ज़्यादा पूजा पाठ कैलक, एहिमे महिला सब ज़्यादा करके रुझायल कि हरा चूड़ी के पसंद करी। तऽ सावने में किया हरा चूड़ी के लेल रुझाइ छै? नहीं तऽ ई सावन महीना में हरा चूड़ी, जेना होली में लाल पीला चूड़ी, जेना तीज में लाल चूड़ी के ज़्यादा कनिका ई सब प्रभाव है अपना सबके मधेसी कल्चर में, हिंदू धर्मावलंबी में से किस्म के वातावरण सब है। ताहि दुआरे महिला सब अखन के समय में बेसी हरियरे चूड़ी पर रुझाइ छै। श्रावण महीना में हरा चूड़ी के ज़्यादा रुचाइ है। अच्छा, अहाँ लग कते बेसी महिला सब अबैत रहे चूड़िए लेबऽ लेल? हमर तऽ दोकाने चूड़ी के है, तऽ तऽ महिले के प्रभावे पड़ी। महिले सबके काज, जेंट्स के तऽ एहन कोनो आइटम हमरा लग एक दूगो कोनो आइटम होते। तऽ भऽ सके कते जेंट्सो सब आबैत हैत अपन केकरो गिफ्ट देबऽ लेल? अबै से अबै। अबै छै जेंट्सो सब? अबै है, ई जेंट्स सब अबै है लेबे के लागी, कते अपन परिवार के लागी, कते अपन गर्लफ्रेंड के लागी, एहन एहन किस्म के अबै। अच्छा, हरा हरा चूड़ी लेबे के लागी। लेकिन बेसी कऽ कऽ नहि आयल, महिले सब रहल। ज्यादा कर करके महिला रहल। की भेल? वरुण पांडे। अपने तऽ अखन तऽ साउन के समय मौसम अथी महीना साउन के महीना छै ने? जी। तऽ महिला के बेसी कऽ कऽ हरियरे से सब खाली अखन हरियर खोजलक। कपड़ा, हरियर कान में के हरियर बाली, सब कुछ हरियरे हरियरे। अच्छा, हमे हरियर अइ की बाली सब कोन बेसी किनै छै महिला ई सब? खाली ई हरियर, ई हरियर, जेना ई भेलै, ई हरा, एहिमे हरा कलर कोनो होतै उहे चॉइस करै छै जादा। खाली हरियरे जी, अखन? खाली आ हरा। दोसर कोनो नहि बिकाइए? और बेसी? कोनो नहि। बिकाइत तऽ हैत ओना कि दोसर? नॉर्मल ई सब बिकाइ छै नॉर्मली। हँ। लेकिन ज्यादा करके हरियर चाही। ए, तऽ अहाँ एतऽ कते सालसँ अबै छियै? एहिठाम से तऽ बुझल जा जमाना से दुकान छै, हम नहि रहली, हमर बौआ छलै। ए। हम तऽ 2 साल से बैठे छी। अच्छा, तऽ अहाँ लग अखन जेना साउनमे बेसी दिन तऽ नहि भेल छै, तखन कते बिका गेल हैत हरियरे अथी कानमे के सब इयरिंग सब? लमसम 10-20 जोड़ी बेच देलियै। 10-20 जोड़ी? जी। अच्छा, साउनमे तऽ नीके जकाँ होइत हैत कमाइ तमाइ? जी, होइ छै। आन दिनसँ बेसी? हँ। अच्छा, तऽ जेना भरि दिनमे कते कस्टमर सब आबि जाइए? आ ई कोनो ठेकाना नहि छै, 10 गो अतै, 20 गो अतै। अच्छा, अहाँ सब एतऽ जे रखै छी ई कान सबमे के कतऽसँ लबै छियै? बाहर इंडिया से लबै। इंडियासँ? दुकान सबमे जेना रहल ने, तऽ अहाँ सबके हमेशा से एतऽ देखने छी, तऽ वएह पुछली कि कतऽसँ लबै छी। इंडिया से लबै छी। सब? जी हँ, ई सब इंडियन सामान छै। अच्छा, एकर सबके प्राइस केना रखे दै छियै, केना दैत रहै छी सब? ई सब 180, 150। जी, एतेक दूर यहाँ से यहाँ तक लके आ से- 150 तक में दऽ दै छियै। नीचा देखबै तऽ अपने के 200, 250 सब रंग के छै। जेहन सामान तेहन दाम? हँ। अच्छा। जेहन सामान तेहन दाम। तऽ कमाइ तऽ नीके जकाँ भेल हैत एहिबेर ई इम्हर? होइ छै मिला जुला के ओतबे छै, आब पूरा अपने स्पष्टीकरण लेबै तऽ नहि अगर होतै। पूरा साउन तऽ बाकिए छै, तऽ आरो कते बाकी हेतै से नहि? आब ओ अंदाजा हम नहि लगा सकै छी ओते। हेतै। अहाँके नाम की भेलै? हमर नाम करण कुमार दास भेल। ए, अहाँ सब एतऽ अखन के सब अखन खाली हरियर पियर चूड़ी बिकाइ कि दोसरो सब? अभी मात्र अभी सावन के लऽ कऽ हरियर पियर बिकाय कनि ज्यादा अभी। हरियर अच्छा, तऽ अखन साउनके बेसी दिन तऽ नहि भेलै? अभी बेसी नहि भेलै, धीरे धीरे बढ़तै। अभी अभी एना कम बिक्रियो अभी कनि डाउन छै। बिक्री अभी कथी लए डाउन छै तऽ? अभी मतलब चढ़बे केलै ना। तऽ अच्छा, बीच साउनमे लोक सब कीनऽ लेलक। ओना तऽ जिनकर सबके पाबनि सब करै छथिन, पूजै छथिन महिला सब, तऽ ओसब तऽ नये नये पहिरै छथिन, तऽ ओसब तऽ बहुतो आयल हेथिन। हँ, आयल हेथिन, आबै छै, पेन्है छै सब। अच्छा, तऽ कोन चूड़ी सब बेसी बिकाइ देखाउ? अभी हरियर चूड़ी सब, ई सब बिकाय देखियौ। कोन, एहि लहठी ई सब सब? भेलै, लाठी भेलै, ई सबमे देखियौ, ई सबमे लाठी बिकाय छै। ए, दुकान सबमे जे रखै छथिन सामान सब, चूड़ी बेचै छथिन, अखन तऽ जतऽ ततऽ जेना किरानो दुकान सबमे देखऽ लेल मिलै छै ने हँ। चूड़ी सबके, अहाँ सब जेना एतऽ रखने छियै तऽ मतलब एहि सबसँ किछु प्रभाव पड़ै कि केना? किछु नहि प्रभाव पड़ै छै, 10-20 के अंतर रहै छै, मतलब सब एके रेट रहै छै। ए, तऽ जेना अहाँ सबके तऽ मेन हो एतै अहाँ सब अथी कर अहाँ हँ। सबके तऽ मेन चूड़ी बेचऽके अथी हँ। है ने? मेन एते हमसब चूड़ी आ बेचै। जैसे कि अखन तऽ किरानो दुकान सबमे, श्रृंगार के सब दुकान सब, जतऽ जतऽ चूड़ी अखन हरियरे चूड़ी सब अभी देखऽ लेल हरियरे चूड़ी, सावन है ना, तऽ हरियर चूड़ी के चलती है। हँ, तऽ एहि सबसँ किछु व्यापारमे फरक? व्यापार उपार सब ठीके ठाक है, अभी चले है ना। अच्छा, चलू, बहुत नीक छै। अहाँ सब एतऽ कते दिनसँ छियै? हमसब बहुते दिनसँ छियै यहाँ, सब दिन हमर सबके बिजनेसे छै, पेशे छै चूड़ी बेचैके। ए, कतऽसँ लबै छियै चूड़ी सब? ई चूड़ी शीशा वाला अबै छै फिरोजाबाद से। बाहरसँ? जी। आ जे नेपाल सबमे लहठी सब जे बनबैत रहै छै, ओहो ओ कते लहठी- चौको सब पर बनै छै अपने ओ सब? लहठी हमसब बेचै छियै। ए, तऽ ओ सब अहाँ सब कतऽसँ लबै छियै? ई मतलब कोनो गाँवमे सबमे अगर कोनो काम करैवला रहल, ओकरा सबसँ बात करके होलसेलरमे लेली। ए, तऽ होलसेलमे कते लबै छियै, एतऽ आबि कऽ कतेमे बेचै छियै? उहे 100 रुपैआमे लेली, 120, 150, 200, जेहन कस्टमर मिलल ओहन दाम लगा। अच्छा, तऽ साउनमे बेसी कऽ कऽ कोन चूड़ी, हरियरे चूड़ी सब बिकाइया? हँ, अभी हरियरे के सीजने छै सावनमे, हरियर, खास करके लाल, हरियर, समतोला, तीन तऽ गो। साउनमे हरियरे लोक कथी लए बेसी कीनै छै? आदमीके शौकीन होइ छै। शौकीन दुआरे हरियर कीनै छै बेसी? हरा हरा पहिने के ओकरा सबके एक शौक होइ छै। अच्छा, कहल जाइ छै जेना महादेव के प्रिय महीना छै साउन, ओना सावन। प्रकृतियो से जोड़ल जाइ छै। जी। तऽ आ विशेष कऽ कऽ मतलब महादेव के यदि खुश करऽ के छै तऽ हरियर पहिरू। हरियर पहिन के ओहि दुआरे अपन पहिरै पूजा छै? पाठ सोमवारी करलक, पूजा पाठ करलक, सोमवारी करलक, उहे लागि। तऽ अखन तक तऽ एकेटा सोम बीतल छै। जी। साउन अथी पूर्णिमा के बाद तऽ अखन तऽ ओते सेल भेल हैत कि नहि, जेना अखन तऽ एक हफ्ता भऽ गेल नहि, ओना? पहिले अगला साल जैसन एहन सोमवारी अभी नहि छै, बिक्रीमे अभी मंदा चलि रहल छै, ओहि लागि हमहूँ सब थोड़ा थोड़ा माल मंगा रहल छी, नहि तऽ अगला साल जेहन बिक्री छलै ओहन हरा चूड़ीके एमरी बिक्री नहि छै। तऽ अखन नीकसँ साउन आबो आयलो नहि छै, आब एतै जे सोम ओहि सबसँ बेसी एगो हैत। तऽ बीत गेलै, एगो आबै वाला छै। हँ, तऽ आब जे एतै ओहि सबसँ तऽ बेसी बिक्री हैत आब? अभी हैत। और हरा सीजन और नया नया मॉडल लाबे के हमसब कोशिश करबै हरा हरा चूड़ीमे। जेना तऽ दर्शकबिन, यदि अपनो सब जनकपुरके मार्केट, जनकपुरके मात्रे नहि, यदि अपनो सब मार्केटमे अबै छी तऽ अखन बेसी कऽ कऽ, विशेष कऽ कऽ महिलाओ सबके चाही, केकरो हरियरेमे देखब, हरियर कपड़ा सब पहिरने, हरियर साड़ी सब देखने। बाजारो सबमे अखन जतऽ ततऽ देखऽ लेल खाली हरियर, जेनाकि एतै छै हरियर पोते सब देखऽ लेल मिलैया, हरियर चूड़ी सब देखऽ लेल भेटै छै। अखन खाली हरियरे सामान, अखन खाली जतऽ ततऽ हरियालिए छायल छै देखब तऽ। तऽ जेनाकि अपने सब अखन देखबे केलियै जे जनकपुरोके मार्केटमे कतेके भीड़ भीड़ भड़ाका छै। अखन साउनके लऽ कऽ मार्केट सब अखन फुल छै आ ओ हरियरे चीज सबसँ, हरियरे चूड़ी सबसँ, जे महिलाओ सब बहुत शौकीन होइ छथिन, अपनो सब है वो शौकीन। यदि अपनो सब कतऽसँ सामान सब अनलियै, अपनो सब शौकीन छियै हरियर चूड़ी सबके लऽ कऽ साउनमे, तऽ जरूर शेयर करब अपन विचार, कमेंट करैत रहब आ अहिना देखैत रहब मॉडल खबर। हम स्नेहा निधि अपने सब साथ विदा लै छी। धन्यवाद।